कलनी नगर पालिका के मेयर साहब दोनों पहलवान का हाथ मिलावे के लिए अहाँ के अखाड़ा के बीच में एले। ताहि दुआरे एहि कमिटी के, एहि वार्ड अध्यक्ष साहब के और मेयर साहब बहुत बहुत धन्यवाद छै जे दोनों पहलवान के हाथ मिला रहल छै। मेयर साहब, जोरदार ताली तऽ दियौ। अहाँ सब कोनो तालियो नहि बजाबै के हाथ भाई। अतेक परेशानी के बाद भी तैयार करके। बहुत बहुत धन्यवाद। दोनों पहलवान का दूध घी खाए के लिए इनाम का दौर में मेयर साहब। हाँ, सब शांति भऽ जाओ, शांति से बैठू अहाँ सब। दोनों। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। मेयर साहब दोनों पहलवान का हाथ मिलाकर उद्घोषित केलक और कुश्ती करो। काल्हि अपना सबके ई कुश्ती कार्यक्रम। चलिए, दोनों पहलवानों के बीच समय कुश्ती सिर्फ 6 मिनट। बहुत सारा कुश्ती करना है पहलवान जी। 6 मिनट कुश्ती करके दिखाओ। देखियो, लाल जांगिया में छै शंकर पहलवान, मधुबनी, बिहार। अहाँ के पड़ोसी शंकर पहलवान जे ओहि ओ दक्षिण दिशा से लालका जंगिया में छै आ ऊ जे छै मोछ वाला से अहाँ के ई कानपुर के पहलवान छै। दोनों पहलवान के कुश्ती भऽ रहल छै। समय 6 मिनट। बीच में चलो पहलवान जी, बीच में चलो, बीच में। और तेरी के शंकर पहलवान, मधुबनी, बिहार, देखियो ऊपर और कानपुर के पहलवान नीचा। बहुत बढ़िया कुश्ती भऽ रहल छै दोनों पहलवानों के बीच, शानदार। काल्हि कुश्ती के अंतिम दिन और ओ कार्यक्रम समापन समारोह सेहो छियै। एहि खातिर सम्पूर्ण दर्शक सबके अनुरोध छै कि अपने सब काल्हि 12:45 से पहिने आबि कऽ अपन अपन ठाँव सुरक्षित कऽ लेबै और काल्हि अंतिम दिन अहू सब भव्य और सभ्य तरीका से ई कुश्ती कार्यक्रम समापन हेतै। एहि खातिर अपने सब काल्हि 12:45 महीने आबि कऽ अपने सब ई अपन अपन स्थान सुरक्षित कऽ लेबै। चलिए, बहुत ही शानदार कुश्ती। पहलवानों के नाम पर जोरदार ताली। मधुबनी, बिहार के नाम पर जोरदार ताली दिया सब। आ बिहार और नेपाल दुनू सटले देश छै। एहि दुआरे शंकर पहलवान जे मधुबनी, बिहार से छै, ऊपरका जंगिया बच्चे, ललका जंगिया में। चलो पहलवान जी, चलो, जीत करो जल्दी, चलो। हो! आइ अहाँ के पड़ोसी मधुबनी लोकी के पहलवान अखनी कानपुर के पहलवान के पराजित केलकै। एक जोरदार ताली से स्वागत करू। और एकरा जे छै नजदीक के पहलवान छै, एहि दुआरे अहाँ सबके सप्तरियो में बहुत पहलवान छै। पहलवानी खत्म भऽ गेलै। एहि दुआरे एकरा कुछ मदद कर दियौ घी दूध खाय के लिए, जे फेर काल्हि अगिला बेर तैयार भऽ के जेतै शंकर पहलवान, मधुबनी, बिहार।